के कला संस्कृति संस्कार के करे उजागर। देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राधन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। नेपाल सद्भावना पार्टी आनंदी देवी के अध्यक्ष एवं सभासद गुप्ता के आइ पुलिस कला गिरफ्तार। शांति प्रक्रिया निष्कर्ष में पहुंचाओल गेल त वर्तमान सरकार में हाथ सहभागी कांग्रेस नेत्री कोइराला के दावी। तराई के विभिन्न हाट बाजार में घोंघी के मांग बढ़ल। सिंचाई के असुविधा के कारण किसान सब मार्का में। आई माघ 2 गते भूकंप सुरक्षा दिवस विभिन्न कार्यक्रम के संग मनाओल जा रहल। बाबूराम भट्टराई नेतृत्वक सरकार संघीय लोकतांत्रिक संविधान निर्माण नहि क सकत उपेन्द्र यादव कहब। आ पाकिस्तानक राष्ट्रपति परवेज मुशर्रफ अपन कार्यकाल में देने रहैत किछु नेता एवं अधिकारी के आम माफी। नेपाल सद्भावना पार्टी आनंदी देवी के अध्यक्ष एवं सभासद श्याम सुंदर गुप्ता के आइ पुलिस गिरफ्तार कयलक अछि। भैरहवा स्थित हुनकर अपने निवास से पुलिस गुप्ता के गिरफ्तार कयने गुप्ता के पुत्र कैलाश गुप्ता जानकारी देने अछि। गुप्ता के गिरफ्तार करऽ के कारण के विषय में पुलिस किछु जानकारी नहि देने कैलाश संचारकर्मी सबके बतौने अछि। सभासद गुप्ता के बुटबल से पुलिस विमान में चढ़ाकर काठमांडू लौने कैलाश के कहब छनि। पार्टी भीतर के विवाद के एखन यथावत राखि कऽ शांति आ संविधान के लेल सक्रिय भऽ कऽ केंद्रीय समिति में आगू बढ़ऽ के सहमति भेल गजुरेल जानकारी देने अछि। राजधानी में आई एकटा कार्यक्रम के संबोधित करैत 6500 माओवादी लड़ाकू के नेपाली सेना में समायोजन करबा लेल पार्टी तैयार अछि, मुदा ओहि के लेल नेपाली सेना के अधिकृत दरबंदी के अनुपात में 443 लड़ाकू के अधिकृत पद में स्थान देबऽ पड़तै गजुरेल बतौने छथि। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराईक नेतृत्व में राष्ट्रीय सरकार गठन करऽ के संभावना नहि रहल कहैत प्रधानमंत्री के राजीनामा देनाइ उचित अछि गजुरेल के कहब छलनि। कांग्रेस नेत्री सुजाता कोइराला कहली अछि जे शांति प्रक्रिया निष्कर्ष में पहुंचाल गेल त वर्तमान सरकार में कांग्रेस सहभागी हेतैक। राजधानी में आई एकटा कार्यक्रम के संबोधित कर शांति प्रक्रिया निष्कर्ष में पहुंचल त सहमति के सरकार गठन हेतैक आ ओकर नेतृत्व प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई करता त कांग्रेस के कोनो आपत्ति नहि हेतैक कोइराला बतौली अछि। समायोजन में जायवला लड़ाकू के सेना के जिम्मा स्वैच्छिक अवकाश में जायवला के विदाई करब जरूरी छैक उल्लेख करैत शिविर खाली भेल त कांग्रेस सरकार में जेतै कोइराला बतौली अछि। संविधान जारी भेलाक बाद चुनावी सरकारक नेतृत्व कांग्रेस करत आ एहि के लेल सहमति सेहो भऽ चुकल कोइराला दावी कयली अछि। माओवादी के कारण शांति प्रक्रिया अवरुद्ध भेल अछि आरोप लगबैत 3 महीना भीतर शांति प्रक्रिया पूरा करऽ के प्रधानमंत्री के प्रतिबद्धता हवादारी प्रमाणित भेल अछि कोइराला टिप्पणी कयली अछि। नेकपा एमाले छोट वाम दल सँ पार्टी एकता के लेल वार्ता टोली गठन कयलक अछि। एमाले स्थायी समितिक आइ सम्पन्न बैसार वरिष्ठ नेता माधव कुमार नेपालक संयोजकत्व में कार्यदल गठन कयलक अछि। कार्यदल में नेता केपी शर्मा ओली, उपाध्यक्ष वामदेव गौतम आ महासचिव ईश्वर पोखरेल सदस्य छथि। छोट वाम दल सँ वार्ता करबा लेल कार्यदल गठन कयल गेल बैसार के बाद उपाध्यक्ष विद्यादेवी भण्डारी जानकारी देली अछि। स्थायी समितिक बैसार विगत के सहमति अनुसारे शांति प्रक्रिया आगू बढ़ावा लेल सरकार माओवादी के आग्रह कयलक अछि। तहिना अध्यक्ष झलनाथ खनालक प्रतिवेदन परिमार्जन क कऽ राष्ट्रीय प्रतिनिधि परिषद में पेश करऽ के निर्णय बैसार सँ कयल गेल अछि। शास्त्रीय संगीत के साधक चर्चित गायक गुरुदेव कामत के एकत्र प्रस्तुति सुरमय संध्या आगामी 7 गते राजधानी में भ रहल अछि। गुरुकुल विद्यालयक आयोजना में होबयवला कार्यक्रम के गायक एवं संगीतकार कामत खयाल ठकुरी मैथिली, हिंदी, उर्दू गजल, सूफी आ नेपाली गजल प्रस्तुत करथिन। राजधानी में आई पत्रकार सम्मेलन क कार्यक्रम प्रज्ञा प्रतिष्ठान में आयोजित कयल गेल आयोजक जनौलक अछि। विगत 15 वर्ष शास्त्रीय संगीत प्रति समर्पित सिरहा निवासी कामत मैथिली, नेपाली साहित्यक भाषा में गीत गौने छथि। तराई के विभिन्न ग्रामीण भेग में रहल हाट बाजार में घोंघी के मांग बढ़ल अछि। संख्य किरासन देखल जाय वाला प्रजाति के घोंघी एखन तराई के ग्रामीण भेगक बाजार में बिक्री होबा के संगहि एकर मांग समेत बढ़ल अछि। एखन धनुषाक जनकपुर, महोत्तरी, रौतहटक प्रमुख बाजार चंदिगापुर, गड़ुरा तथा अन्य ग्रामीण भेग में लागेवाला हाट बाजार में समेत घोंघी के मांग बढ़ रहल स्थानीय व्यापारी सभक कहब रहल अछि। विशेष क के घोंघी थारू, मलाह, गेड़ी तथा माझी समुदायक व्यक्ति सब बेसी रुचबैत अछि। घोंघी नदी, नहर तथा पोखरि सब में पाओल जाइत अछि। थारू, माझी लगायतक समुदायक जातीय परंपरागत पेशा स्थानीय नदी, नहर तथा पोखरि में जाल थापि क घोंघी मारैत अछि। घोंघी खायला सँ निरोगी रहय के संगहि शरीर में कोनो प्रकारक रोग नहि लागय के तथा स्वादिष्टता में समेत भेलाक कारणे परापूर्व काल से चलि आयल परंपरा के कारण घोंघी तरफ उपभोक्ता सब आकर्षित भेल अछि। रौतहटा ग्रामीण क्षेत्र में सिंचाई के असुविधा के कारण किसान सब मार्का में पड़ल अछि। एखन गाम घर में किसान सब गहूम खेती कयला बादो सिंचाई के असुविधा के कारण उत्पादन नीक नहि होबय के अवस्था देखल गेल अछि। सिंचाई के असुविधा भेल स्थान सब में पंप सेट तथा बोरिंग आ सिंचाई करय पड़त के बाध्यता किसान सब के रहल अछि। प्रति घंटा 200 से 260 रुपया बोरिंग के भाड़ा तीरय पड़य के बाध्यता रहल किसान सब उपराग व्यक्त केने अछि। डीजल तथा विद्युतक मोल बढ़ल आ समय में उपलब्ध कराबऽ नहि सकल कहैत पंप सेट आ बोरिंग के संचालक सब मोल बढ़ावा पड़ल बतौने अछि। जिला कठहरिया, वृत्ति पोस्टक, भसेड़वा, पेटराई लगायतक गाविस के किसान सब समस्या में पड़ल अछि। महोत्तरीक भरतपुर पड़रिया में स्थानीय वासी सभक श्रमदान से 3 किलोमीटर सड़क निर्माण कयल गेल अछि। खेत सँ बाली घर लाबऽ आ खेती करऽ के समय में अपन खेत धरि पहुंचऽ समस्या भऽ रहल स्थानीय बासिन्दा सबके सहयोग में सड़क निर्माण कयल गेल अछि। सड़क निर्माणक लेल बेर बेर स्थानीय निकाय में बजट मांग कयला बादो चाँखि नहि देखौला बाद श्रमदाने से सड़क निर्माण कयल गेल एकीकृत नेकपा माओवादीक रामचंद्र सिंह कुशवाहा जानकारी देने छथि। आई माघ 2 गते अर्थात भूकंप दिवस। आई विभिन्न कार्यक्रम का भूकंप सुरक्षा दिवस मनाबि रहल अछि। भूकंपक विषय में जनचेतना जगाबऽ के उद्देश्य सँ विगत में जेहन एहि बेर सेहो विभिन्न कार्यक्रम होबयवला अछि। विक्रम संवत 1990 साल माघ 2 गते नेपाल में गेल महाभूकंप आ ओहि सँ भेल क्षति बारे जनस्तर में चेतना जगाबऽ विक्रम संवत 2055 सँ प्रत्येक वर्ष माघ 2 गते राष्ट्रीय रूप में ई दिवस मनाओल जाइत अछि। नहि बोलि कऽ नहि पूछि कऽ अबैया भूकंपीय विपत जागू आ जुटू बचावला सृष्टि के संपदा कहि मूल नारा सहित एहि वर्ष सेहो 14वां भूकंप दिवस के क्रम में विभिन्न सरकारी तथा गैर सरकारी संस्था सब कार्यक्रम कयने छथि। एहि क्रम में भूकंप प्रविधि राष्ट्रीय समाज नेपाल आई ललितपुर में एक समारोह के आयोजना कयने छल। समारोह के प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई संबोधन कयने कार्यक्रम छल। स्थानीय विकास मंत्री टोप बहादुर रायमाझी स्थानीय निकाय में जनप्रतिनिधि विहीन अवस्था हटाबऽ मंत्रालय में विमर्श शुरू भेल बतौने अछि। स्थानीय निकाय में तत्काल निर्वाचन संभव नहि भेल कहैत मंत्री रायमाझी केहन गृह कार्य शुरू भेल अछि ताहि बारे किछु खोलाबऽ नहि चाहलथि। नेपाल पत्रकार महासंघ जिला शाखा गुल्मी आई भोर सदरमुकाम तमघास में कयने पत्रकार सम्मेलन में मंत्री रायमाझी शांति आ संविधान विकल्प नहि भेल कहैत वर्तमान सरकार एकरा निष्कर्ष में पहुंचायत दावी कयने अछि। ककरो सँ अवरोध सिर्जना होबयवला अवस्था आला पर माओवादी जनदबाव देत हुनक कहब छलनि। उद्योग वाणिज्य संघ बर्दिवास अपन आंदोलन के आई तेसर दिन सेहो जारी रखने छल। आंदोलन में उतरल संयुक्त संघर्ष समिति पूर्व पश्चिम राजमार्ग में बस रोकि कऽ चक्का जाम केने छल। उद्योग वाणिज्य संघ बर्दिवास के अगुवाई में भोर 8 बजे से पूर्व पश्चिम राजमार्ग में चक्का जाम सहित बर्दिवास बाजार पूर्ण रूपेण बंद कराओल गेल छल। काल्हि बैसल सर्वपक्षीय बैसारक अनुसार विरोधक कार्यक्रम सब संचालन कयल गेल ओ सब बतौने अछि। चक्का जाम आ बाजार बंद 1 बजे से लऽ कऽ 1 बजे तक के लेल कयल गेल छल। भोरे से कयल गेल बंदी 1 बजे तक के लेल लेल कयल गेल छल। बैसार बंदक क्रम में प्रेस, दूध, हवाई पर्यटक, कूटनीतिक नियोग, विवाह, सब वाहन लगायतक सवारी के संचालन में रोक नहि लगाबऽ के निर्णय कयने संचार समितिक संयोजक विदुर भट्टराई जानकारी देलनि। आंतरिक राजस्व कार्यालय के एकीकृत कर सेवा कार्यालय बर्दिवास में स्थापना करऽ के निर्णय कयने सरकार जनकपुर उद्योग वाणिज्य संघ कयने आंदोलनक कारण फिर्ता लेला बाद पुनः स्थापना के मांग करैत चक्का जाम आ बाजार बंद करौने अछि। विगत में अहिना क महोत्तरी, सर्लाही, रथट, बारा के विभिन्न स्थान में एकीकृत सेवा केन्द्र स्थापना करऽ के निर्णय अहिना विवादक कारण नेपाल सरकार से स्थगन कयल गेल छल। नदी सब में पानि के सतह में कमी आला बाद विद्युत उत्पादन में कमी आयल कहैत नेपाल विद्युत प्राधिकरण आइ सँ सप्ताह में 82 घंटा के दर से लोड सेटिंग करऽ लागल अछि। प्राधिकरण द्वारा सार्वजनिक कयल गेल नया तालिका अनुसार रवि, सोम आ मंगल दिन 10-10 घंटा, बुध आ शनि दिन 12-12 घंटा आ बृहस्पति आ शुक्र दिन 14-14 घंटा के दर से लोड सेटिंग होयत। नेपाल विद्युत प्राधिकरण भार संप्रेषण केन्द्रक प्रमुख चिरंजीवी शर्माक अनुसार मांग अनुसार उत्पादन नहि भऽ सकला सँ लोड सेटिंग के समय बढ़ाओल गेल अछि। शर्माक अनुसार हाल दैनिक 40 सँ 50 लाख यूनिट धरि विद्युत अपुग रहल अछि। प्राधिकरण 40 सँ 50% विद्युत चुहावट होवला फीडर में दैनिक थप 2 घंटा, 50 से 60% चुहावट होवला फीडर में थप 3 घंटा, 60 से 70% चुहावट होवला फीडर में थप 4 घंटा आ ओहू से बेसी चुहावट होवला स्थान में थप 5 घंटा के दर से लोड सेटिंग हैत जनौलक अछि। एहिसँ पहिने प्राधिकरण सप्ताह में 69 घंटा के दर से लोड सेटिंग करैत आयल छल। प्राधिकरण के अनुसार एहि वर्षक अंत्य दिस दैनिक 18 से लऽ कऽ 19 घंटा धरि लोड सेटिंग होबय सकबाक अनुमान कयल गेल अछि। प्रमुख सत्तारूढ़ घटक एकीकृत नेकपा माओवादी आ संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा आपात दलक शीर्ष नेता सबक बैसार एखन बैसल अछि। एखन प्रधानमंत्रीक सहकारी निवास बालुवाटार में बैसल बैसार में सरकार गठन से पहिने भेल 4 सूत्रीय सहमति कार्यान्वयन के अवस्था तथा सरकारक नियमित काम कार्रवाई के समीक्षा हैत नेता सब बतौले अछि। मोर्चाक नेता सब नेपाली सेना में मधेसी युवा के अलगे इकाई स्थापना करऽ के आ तत्काल 3000 के भर्ती करऽ के प्रक्रियाक शुरूआत करऽ के विषय में माओवादी के ध्यानाकर्षण कराओल जायत बुझबा में आयल अछि। 3000 मधेसी युवा के नेपाली सेना में भर्ना करऽ के सरकारक निर्णय के विरूद्ध पड़ल रिट में अंतरिम आदेश जारी करे सर्वोच्च अदालत उक्त प्रक्रिया आगू नहि बढ़ाकऽ निर्देशन देने छल। सर्वोच्चक फैसला अनुसार कोनो जाति वा क्षेत्र विशेष के राष्ट्रीय सेना में समूहगत रूप में प्रवेश नहि कराओल जायत। सरकारक निर्णय अंतिम संविधान 2063 प्रचलित ऐन कानून तथा समावेशिता सिद्धांतक भावना विपरीत रहल सर्वोच्चक ठहर रहल अछि। माओवादी आ मोर्चाक पछिलका बेर बैसल बैसार सँ 3000 मधेसी युवा के सेना में भर्ती करऽ के निर्णय बाहर प्रचार में आला सँ फरक रहल कहैत ओहि संदर्भ में स्पष्ट करबा लेल सर्वोच्च में पत्र पठेबाक निर्णय कयल गेल छल। यद्यपि सरकारक तरफ सँ उक्त प्रकृतिक पत्र एखन धरि सर्वोच्च में नहि पठाओल गेल अछि। सत्तारूढ़ माओवादी तथा प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कांग्रेसक शीर्ष नेतृत्व बीच अवरुद्ध शांति प्रक्रिया आ संविधान निर्माण प्रक्रिया आगू बढ़ाबऽ में विमर्श भेल अछि। माओवादी अध्यक्ष प्रचण्ड आ कांग्रेस सभापति सुशील कोइराला बीच कार्तिक 15 गते सम्पन्न 7 सूत्रीय आ तकर बाद के 6 सूत्रीय सहमति कार्यान्वयन के विषय में समीक्षा सेहो भेल अछि। प्रचण्ड सँ भेंट करबा लेल कोइराला प्रचण्ड निवास नया बाजार पहुंचल छलथि। कोइराला अवरुद्ध शांति प्रक्रिया आगू बढ़ाबऽ लेल प्रचण्ड सँ आग्रह केने छलखिन। भेटक क्रम में पार्टी के केन्द्रीय समितिक बैसार समाप्त भऽ चुकल उल्लेख करैत प्रचण्ड शांति आ संविधान के जिम्मेवारी पूर्वक आगू बढ़ाबाक विश्वास दियौने छलखिन। दुनू नेता अवरुद्ध शांति आ संविधान प्रक्रिया आगू बढ़ाबा लेल सहमत भेल प्रचण्डक स्वीय सचिव समीर दाहाल जानकारी देने अछि। एमालेक सचिव शंकर पोखरेल शांति आ संविधान निर्माणक मुख्य बाधक माओवादी रहल आरोप लगौने अछि। कंचरपुर में पार्टी कार्यालय द्वारा आयोजित कार्यकर्ता प्रशिक्षण कार्यक्रम के संबोधित करैत पोखरेल कहलनि जे शांति आ संविधान निर्माण प्रक्रिया में देर होबय के प्रमुख कारण माओवादी भीतर के आंतरिक द्वंद्व छैक। माओवादी द्वारा लड़ाकू सबके राजनीतिक स्वार्थ के लेल प्रयोग करब गलत छैक हुनक कहब छलनि। शांति प्रक्रिया के तार्किक निष्कर्ष में पहुंचाबऽ लेल राष्ट्रीय सरकारक निर्माण पर पोखरेल जोर देने अछि। मधेसी जनअधिकार फोरम नेपालक अध्यक्ष उपेन्द्र यादव डाक्टर बाबूराम भट्टराई नेतृत्वक सरकार शांति प्रक्रिया के निष्कर्ष में पहुंचाकऽ संघीय लोकतांत्रिक संविधान निर्माण नहि कऽ सकत दावा कयलनि अछि। पर्सा जिलाक अल्लई में आयोजित पार्टी के कार्यक्रम के संबोधित करैत इतिहासक सबसँ पैघ मंत्रिमंडल बनौने भट्टराई शांति आ संविधान के दल सभक सहमति के निष्कर्ष में नहि पहुंचा सकैत छथि यादव दावा कयलनि अछि। सरकार 7 सूत्रीय सहमति के संगे काम चलाइ भऽ चुकला सँ नैतिकता के आधार पर राजीनामा दऽ कऽ राष्ट्रीय सहमति के सरकार गठन करबा में सहयोग करबा लेल यादव आग्रह कयने अछि। आदिवासी, मधेसी, जनजाति सहित विभेद में पड़ल समुदाय के राज्य के मूलधार में लाबि कऽ समानता प्रदान करबा लेल राष्ट्रीय सरकारक गठन जरूरी छै, यादवक कहब छलखिन। तीनू पैघ दलक गलत क्रियाकलापक कारण समय पर संविधान जारी हेबा में यादव शंका व्यक्त कयने छलथि। एकीकृत नेकपा माओवादीक सचिव सीपी गौरेल कहलनि जे शांति प्रक्रिया आ संविधान निर्माणक सवाल में भऽ चुकल सहमति पर हुनकर पक्ष विरोध नहि करतैक। पार्टी भीतर के विवाद के एखन यथावत राखि कऽ शांति आ संविधान के लेल सक्रिय भऽ कऽ केन्द्रीय समिति के आगू बढ़ऽ के सहमति भेल गजुरेल जानकारी देलनि अछि। राजधानी में एकटा कार्यक्रम के संबोधित करैत 6500 माओवादी लड़ाकू के नेपाली सेना में समायोजन करबा लेल पार्टी तैयार अछि, मुदा ओहि के लेल नेपाली सेनाक अधिकृत दरबंदी के अनुपात 443 लड़ाकू के अधिकृत पद में स्थान देबऽ पड़तै, बतौने छथि। पूर्व राष्ट्रपति परवेज मुशर्रफ अपन कार्यकाल में किछु नेता एवं अधिकारी सबके आम माफी देने रहथिन। 90 के दशक में एहि व्यक्ति सब पर विभिन्न प्रकारक आरोप लागल रहैक। एहि कानून के लाभ उठाबा में राष्ट्रपति आसिफ अली जरदारी, गृहमंत्री रहमान मलिक सहित अन्य मंत्री, वरिष्ठ नेता आ सरकारी कर्मचारी संलग्न छथि। राष्ट्रपति बनऽ से पहिने जरदारी कतेको साल धरि जेल में रहथि आ हुनका पर भ्रष्टाचार के आरोप लागल रहनि। मुदा पाकिस्तानक अदालत एहि विवादास्पद अध्यादेश के दिसंबर 2009 में अवैध करार देने रहैक। संगहि सुप्रीम कोर्ट बचाव के बाट देखबैत सरकार के संसद में विश्वास के मत प्राप्त करबा लेल कहने छल। इराक में आई बम विस्फोट भेल अछि, जाहि में कम से कम 5 गोटे के मृत्यु भऽ गेल अछि। अधिकारी सभक अनुसार मसूल नामक शहर में एकटा आवासीय परिसर में कार बम विस्फोट भेल छल। एहि घटना में कम से कम 4 आदमी सेहो घायल भेल अछि। कुर्द मूलक सिया साबक समुदाय के विस्थापित सब रहि रहल परिसर में लक्षित कऽ कऽ विस्फोट कराओल गेल इराकक अधिकारी सभक कहब रहल अछि। भारत आ चीन सीमा प्रबंध के लेल तंत्र विकसित करबाक के उद्देश्य से आइ सँ वार्ता शुरू कयलक अछि। सीमा मुद्दा के विषय में दुनू देश बीच भेल बेर बेर विवाद होइत आयल अछि। भारतीय प्रतिमंडल के नेतृत्व राष्ट्रीय सुरक्षा सलाहकार शिवशंकर मेनन कयलनि अछि। ई 15हम विशेष प्रतिनिधि स्तरीय वार्ता अछि। चीनिया प्रधानमंत्री बेंजिया बाओ द्वारा सन 2002 में कयल गेल भारत यात्रा के क्रम में देखल गेल सुझाव अनुसार सीमा प्रबंध के लेल तंत्र विकसित करऽ के विषय में एहि बैसार में चर्चा परिचर्च भऽ सकैत अछि, बताओल गेल अछि। नेपाल भारत गृह सचिव स्तरीय बैसार आइ सँ भारतक राजधानी दिल्ली में शुरू भेल अछि। गृह सचिव सुशील जंग राणा बैसार में भाग लेबऽ लेल 11 सदस्यक प्रतिमंडल के नेतृत्व करैत नयाँ दिल्ली पहुंचल छथि। बैसार में सीमा सुरक्षा तथा व्यवस्थापन के विषय में विमर्श करऽ के कार्यक्रम रहल बुझबा में आयल अछि। ई बैसार मुख्य रूप सँ मानव तस्करी, चोरी, पैठारी, लागू औषध, सीमा क्षेत्र में भऽ रहल आपराधिक गतिविधि पर केन्द्रित रहल अछि। आइ सँ जनकपुर में मिथिलांचल टी10 जिला स्तरीय क्रिकेट प्रतियोगिता शुरू भेल अछि। नेपाल पत्रकार महासंघ धुनसाक सभापति राम आशीष यादव के प्रमुख अतिथि तथा समाजसेवी अमरचंद्र अनिल के विशिष्ट अतिथित्व में भेल उद्घाटन खेल में आई भैरव टीम आ सोनामाई क्रिकेट टीम विजयी भेल अछि। मिथिला समाज सेवा क्रिकेट टीम के 6 विकेट सँ हरबैत भैरव टीम विजय भेल अछि तऽ हिमालय युवा क्लब के 8 विकेट सँ हरबैत सोनामाई क्रिकेट टीम विजयी भेल अछि। आब तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 16 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। नेपाल सद्भावना पार्टी आनंदी देवी के अध्यक्ष एवं सभासद गुप्ता के आई पुलिस काला गिरफ्तार। शांति प्रक्रिया निष्कर्ष में पहुंचाओल गेल तऽ वर्तमान सरकार हैत सहभागी, कांग्रेस नेतृत्व कोइराला के दावी। तराई के विभिन्न हाट बाजार में घोंघी के मांग बढ़ल। सिंचाई के असुविधा के कारण किसान सब मार्का में। आई माघ 2 गते भूकंप सुरक्षा दिवस विभिन्न कार्यक्रम के संग मनाओल जा रहल। बाबूराम भट्टराई नेतृत्वक सरकार संघीय लोकतांत्रिक संविधान निर्माण नहि कऽ सकत, उपेन्द्र यादवक कहब। आ पाकिस्तानक राष्ट्रपति परवेज मुशर्रफ अपन कार्यकाल में देने रहैत किछु नेता एवं अधिकारी के आम माफी। एहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। नमस्कार। अरे भाई की सुनू? पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी अहीं सबके अछि मन माटी अपन बात ऐसा सुनू, जानकी अहीं सबके अछि मन माटी अपन बात ऐसा सुनू, सुनू सुनू। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 100।